नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम अनिल झा एक पर फेरसँ उपस्थित छी अपने सबके बीच। अपने सबके बता दी जे काल्हि एगो न्यूज अपना हम सब प्रसारित केने रही जे वीट भगवानपुरमे चैती दुर्गा पूजाके संध्याकालीन आरती समयमे जे भीड़ उमड़ल छलै हँ से न्यूज हमरा सबके भेटल छलै, से जानकारी हमरा सबके भेटल छलै, सएह हमसब प्रसारित केने रही। तकरा बाद हमर सबके जे निवेदन कयल गेलै ताहिपर तुरन्त जे छै समस्त आयोजककर्ता, समस्त कमिटी ओहिपर अमल केलथि आओर जे भीड़ आवाजाही छलै हँ तकरा तत्क्षण रोकल गेल। आ तकरा बाद आइ अपने सब देख सकै छी जे काल्हि जे भीड़ छलै आओर आइमे जमीन आसमानके फर्क देखा रहल अछि। आइ बिल्कुल ओतऽ सब भक्त, सब कमिटी, सब कार्यकर्ता एक्टिव छथि आओर बिल्कुल सुनसान वीरान वएह जगह छी जे काल्हि अपने सब संध्याकालीन आरती समयमे ई जगहके देखने रही आओर आइ ई जगहके देख सकै छी। हमरा सबके टीम एहि कमिटीके अध्यक्ष जीसँ गप केलथि वीडियो कॉन्फ्रेंसके द्वारा, से अपने सब सुनू। नमस्कार, हम प्रभास नारायण दास बाजि रहल छी, चैती दुर्गा पूजा समितिके अध्यक्ष। और हम माननीय प्रधानमंत्रीके आदेशके पालन करैत जते भी हमर पदाधिकारी छथि तिनका हम आदेशके पालन करैत हम ई कार्यक्रमके चला रहल छी। मात्र वेद उच्चारणके तऽ कार्यक्रम अछि। काल्हिखन अष्टमी रहै, ओहिमे अचानक जल ओ गाँवके जे रहथि से अयलथि, लेकिन हुनका हमसब तुरन्त हटा देलियनि जे नहि, एकदम हमरा सबके हितमे सरकार काम रखने छथि, हम एतऽ किनको नहि रहऽ देब, जमावड़ा नहि हुअ देब। चूँकि अपना सबके हितमे ई काज भऽ रहल अछि और हम सबके तुरन्त एक्शन लऽ हम तुरन्त सबके एतऽसँ दूर कऽ देलियनि। हमरा सबके बात आदेश पालन करैत ओ सब तुरन्त निकलि गेला। और जेना सरकारके नियम छै ओहिना हम 2.5 फीटके दूरी पर हम रखने छी और हम एतऽ अच्छा आब आदमीके अबैयो नहि दै छियनि, कहै छियनि जे नहि, अहाँ सब घरे पर रहू, एहि ठामसँ जे वेदा उच्चारण होइ छै तकरा श्रवण करू, अहाँ सब घरेमे बैठ कऽ, भगवान घरोमे छथिन और माननीय प्रधानमंत्रीके जे आदेश छनि ओ हमरा हितमे छनि, ताहि लऽ कऽ हमसब हुनका आदेशके पालन करै छियनि। हम समस्त पदाधिकारीके आदेशके पालन करै छियनि और हम हमेशा पालन करैत रहबनि। तकर बाद जे छै से कार्यकर्ता सबसँ सेहो हमरा सबके गप भेल और कार्यकर्ता सब कहलथि जे एतऽ एहन तरहके कोनो माहौल आब नहि छै। जगह जगह हमरा सब ब्लीचिंग पाउडरके छिड़काव सेहो केलहुँ हँ और सख्त निगरानी राखने छी। जे केओ भक्त लोकनि अबै छथि ओ बारी बारीसँ माताके दर्शन करै छथि और विशेष आग्रह कयल गेलै समस्त भक्त लोकनिसँ जे एहन माहौल छै, ई लॉकडाउनके माहौल छै और ई प्रलयकारी जे कोरोना वायरसके महामारीके प्रकोप छै, एहिसँ बाँचब। तकरा बाद पूजा पाठ तऽ होइते रहतै, घरोसँ पूजा पाठ करबै तैयो माता लग पहुँचतनि। ई कमिटीके तमाम कार्यकर्ता घर घर जाके ई आग्रह केलखिन, निवेदन केलखिन समस्त भक्त लोकनिसँ। आ हेबाके चाही, तहिना हेबाक चाही। हम बहुत बहुत धन्यवाद दै छियनि समस्त कमिटीके, एतेक सजगता बरतल गेल ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद दै छियनि। समस्त जे पूजा कमिटीके मेम्बर छथि, जे समितिके अध्यक्ष छथि, तिनका समस्त ग्रामवासीके धन्यवाद दै छियनि जे समय रहैत एहि चीजपर अमल कयल गेलै। आओर अपने सब देख सकै छी जे कतेक सुनसान, कतेक वीरान जगह जगह जे छै से व्यवस्था कयल गेल छै, दूरी बना कऽ राखैके से व्यवस्था कयल गेल छै। ओहि जगह पर साबुन हैंडवॉशके व्यवस्था कयल गेल छै जे अबितो कला हाथ धोइ अपने अगर जा रहल छी प्राङ्गणसँ तऽ हाथ धोइ कऽ अपन घर पर जाइ। एक बेर फेरसँ अपने सब देख सकै छी जे काल्हि जे दृश्य छलै आओर आइके दृश्यमे कतेक फर्क छै। तऽ हम तैँ बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब तमाम कमिटी मेम्बरके जे किछु दिन चलू पूजा पाठ तऽ ठीक छै, मेला तिहार बितला बादो हम कहब जे अगर ई पूजा पाठ बीतियो जाइ छै तऽ अपन ग्राममे अपन क्षेत्रमे एहिके लेल सजगता बरती, किएकि एकेटा उपाय छै जे अपने सजग रहबै तऽ ई बीमारी अपनेके छूत नहि। इएह कामनाके सङ्ग अपने सबसँ विदा लेबऽ चाहै छी। नमस्कार।